गए, एकरा नहीं मारिए ये। चल जाओ बुझलिए, ये हमर बहुत बड़ा हरामी छै। आ आ खातिर हम मिले लाभ देबै, बुझलिए। साल को पति वाला हे जावाला कर फुटा ई शादी के कथी गुड्डा गुड़िया के क्या समझ रहल छी? गुड्डा गुड़िया के गे बहू, गे बहू, गे बहू, गे बहू, गे। सुन तो तोरा गुड़िया के तू निकाले त से कथी से। देखू तऽ हम खाना पीना बनबै में लागि गेलियै आ माटि कखन फूरे ला देलियै। देखो, आइ सब बाहर से के पहिले नीप पोति लेबै कनि, आ सेहो ने निपलियै हन कऽ। आ कोइ बात नहि छै, खाना पीना बनि गेल छै ने, आब चैनसँ हम आङन घर बहारि कऽ आ नीप के अहाँ तकर बाद रेडी भऽ जेबै। बाप रे, हमर घरवला आबै छै परदेशसँ। जा, हमरा पहिले नीपे दऽ, हमरा लेट भऽ जायत बहुत। बुझता तऽ देख, हमरा निपा पोता गेल रहितै आ हमहूँ बाते करे लए कहीं कोइ अबै छै तऽ ओकरे संगे लागि जाइ छै बात करऽमे। बुझ, सुख साखि गेल रहितै। झुमका झुलनिया दीह, झुमका झुलनिया दीह, दीह न कर धनिया नगिनिया के ना दिलवा दीह नाय राजा सावतिनिया के ना दिलवा दीह नाय राजा सावतिनिया के ना। बाप रे, आइ हम एते खुश छी से मत पूछ। बाप रे, आइ हमर घरवला जे एतै तऽ कहतै, बाप रे, हमर कनिया कते काज कऽ के रखने छै से नहि जान। बुझ, दालि बनेलियै, भात बनेलियै, सब्जी बनेलियै आ तिलकोर सेहो छलै हमरा टाटी पर। ओ तिलकोरके तरुआ बनेलियै हँ। हमरा घरवलाके बड्ड पसन्द छै तिलकोरके तरुआ, ताहि दुआरे आलू बैगनके तरुआ बनेलियै, तिलकोरके सब कुछ तऽ कऽ देलियै। आब कनि आङन घर नीपे के रहि गेल छलै, नीप पोति कऽ आ ओहिके बाद हम तैयारी भऽ कऽ रहि कि तैयारी तऽ भेले छियै, ओहि लए कोइ गम नहि छै। आ ताहिके बाद हमर घरवला अयतै, बस हम एते खुश छियै जे कुछ कहिए के नहि। बाप रे, बहुते दिनके बाद हमर घरवला अबै छै, पर एक साल भऽ गेल छलै बाहर गेल। अब तक हमरा मन अथी होइ छलै जे कहिया हमर घरवला अयतै, कहिया हमर घरवला। खाली फोनेसँ बात कऽ कऽ की होइ छै? कुछो होइ छै? बुझियौ, ठंडाके मौसम छै, ताहि दुआरे कहलियै हमर घरवला ठंडामे एतै ने तऽ हम बड़ खुश रहब। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुरंत सा घर जाना है, आ साल में तीन गो बच्चा जन्माना है, तुरंत सा घर जाना है। दूर जाओ। देखा, साल में देखा। तीन गो बच्चा जन्माना है, केहन गीत गाबै छियो? अहाँके ए। दिमाग नहि काम करे? अखने बियाह भेलै, साल में तीन गो बच्चा जन्मालू? हम अपना गांव में टोपर आनबे बच्चा जन्मामे में, बुझलियै? हाँ। एक साल में भने। तीन तीन गो बच्चा जन्मेबै तऽ तब ने नाम हेतै। बड नीक। कछुआ। अहाँके बड नीक नाम होत। ई उम्र में हम तीन तीन गो बच्चा देखा, जन्मालू, देखा। इंग्लिश करते के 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 आ कोई हकतै तऽ अहाँ हिसाब करब। देखा देख, सुना दै छी। बच्चा नहि जन्म ये। बुझा, रिंग जाइ छै आ फोन उठा नहि रहल छै। देखत तऽ हमरा ओकरा पर ध्यान लागल छै, बस पकड़ेलै कि नहि पकड़ेलै। आ तब देखत तऽ हमरा इएह लए जे गुस्सा रहतै ने हमरा, तऽ गारि पढ़त, कहतै कि मम्मी गाइरे पढ़त रहै छै, की करू नहि करू से नहि जान। देखै छ, बुझक, रिंग जाइ छै, फोन नहि उठबै छै, एहन कहीं मनसा भेल? हँ। आबू। आँ? एलियै, ई बैग रखू। आबि गेलियै? हाँ। आइ तऽ फोन किया नहि उठबै छलियै एको बारी? मोबाइल रहै शीशो पर तऽ केना फोन उठेबै अहाँके? आ ई कथी पहिर लेलियै माला? ई माला छियै। माला कथी लए? बियाह कऽ के मेलियै, बुझलियै? बियाह कऽ के? हाँ। मतलब कि हम अहाँ के लेल देख, देख, बियाह कऽ लेलियै? बाप रे बाप। बाप रे, हम कते खुश में चलू। देखू बाप तऽ रे। सब कुछ कऽ के। बात सुनू ने, आइ के खुशी लए हम बियाह केलू। आगे खाना बनबै में मेहनत लगैत रहे, हाँ। ओहि खुशी हम बियाह कर लेलू, बुझलियै? के आब एको रत्ती नहि मेहनत करे पड़त आ रानी महारानी जाके सुतल रहबै बेड पर। रानी महारानी बनबै कि हम नौकरानी बन के रहबै घर में? देखा, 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 देखा। आ चढ़े मुंह देखे तोहर के, मुंह के खाना पहले। बड़ा नीक छै। देखियो देखियौ। कहि के तोरा शरम विचार नहि भेलौ जे हमरा सास बियाह कऽ के तू चलि एलही? कथी कहलियै? शरम नहि होइ छलौ कमिसिया? अरे बजे। देखा देखा, ओ बाबू, ओ बाप। ई अहाँके साई किया कहै है? बहु छी हमरा, साई कहतै ऊ? ई पेलुका बहू हमर छियै। केना केना पहिलुका बहु? हाँ। ई बात अहाँ हमरा आगे किया नहि कहलियै? आगे कह दे तू तऽ हमरा शादी करती है। ई तऽ हमरा नौकरानी बना के रख देतै घर में, हम केना करके रहबै भगवान? एना नहि हमर गुस्सा, जिंदगी ये के बर्बाद देखिए कऽ ये देलक। एना नहि गुस्सा। ए, कहलू कि आ गई मैं, आ गई। ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाप, ओ बा, आ गई मैं, आ गई मैं, आ गई मैं, आ गई। गे बाबू, गे बाबू, गे बाबू, गे बाबू, आ गए। ये एकरा नहि मारियो ने, हमरा मार। हमर घर वाला के किया मारै छी? तोहर घरवाला? कैला मारबै अहाँ? धोछिया हम। हम छ हम मारबै अहाँ? हट गिराउ। आ गई, आ गई, आ गई, गई मैं, गई मैं। हमर घरवाला से पहिले तोहर घरवाला के। बाबू जा हम दुनू के घर वाला छी बुझलियै हम एगो के नहीं छी दुनू के घर वाला अहाँ के बाबू हमरा साथे रहे पर से कथी छोकरा भगवे ता गई ना गई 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 मार देते हमरा बुढ़िया गई आ गई आ गई आ गई आ गई आ गई जा अब एकरा बियाह कर के ले तो भगा दिया हमर बात सुनू कथी कहै छी मुँह आ बंद गई आ गई आ गई आ गई आ गई आ गई आ गई एक बार नहीं मार ये आ गई आ गई आ गई आ गई आ गई बाबू बाबू गे बाबू गे आ गई आ गई एक कहलू की हां आ चल जाओ बुलिया ये हमर बहुत बड़ा हरामी छै आ आ खातिर हम मिले लाभ जेबै बुलिया सस्ता को पति वाला हे जा वाला कर फुटा ई शादी के कथी गुंडा गुड़िया के क्या समझ रहल छी गुंडा गुड़िया के गे बहू गे बहू गे बहू गे बहू गे सुन तो तोरा गुड़िया के तू निकाले त से कथी छी अरे मार गए सुन सुन मारे पिटे से काम नहीं चले वाला छै आधा अहाँ के सैया आधा हमर सैया अहाँ उन्नी से मारू हम इन्नी से मारू अगे हमरे देमला चोर लगता है गे अगर सही है मरते गए बाबू बाबा अगर घर चिरा कर गए अरे मेरे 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 गे बुढ़िया बो बचा गए गे बुढ़िया बो बचा गए के माय के माय ये दीदी की भेलै की भेलै की भेलै कथी ला एते हल्ला भऽ रहल है के ह कनिया हां दूगो बियाह करे वाला के हम गति ना होतै हाँ। जेहने माटी तेहने छाती केलकै देखियौ ना छाती को बाप रे बा दोसर बियाह कर लेतै छलियै एकरा कथी के कमी देले ये देखियौ केहन छियै एहन सुंदर बहू रहते हुए दोसर करतै गलती अहाँ के से के उ हमरा कहल के एको बेर जे हमरा आगे से बियाह भेलै हन अरे तोरा नहि छलो माँ भेलै एकरा बियाह भेल छै जिंदगी के खत्म हमर ना भेलै तोरा नहि छलो गे बाबू गे बाबू अगर जब पिलर पर गुमान रहो वह पिलर के तू ढाई दली के बाबू हमरा रखबे के नहीं रखबे से तू बाप ओ बाबू बाबू हमर बाप ने मर जाब रखबो दुन्नू के गए कते मार मारे छे आये भेने मार है बढ़िया करा आगे। कहियो मार खेले छल हमरा हाथ से नहीं ये नहीं ये ते बियाह के ले ते ने दुन्नू हाथ से मार मार लके ये बाबू हाँ, बाबू तऽ की चाहै छी ओकरा भगेबै ये अब ओकरा बियाह क के आनि लेली तऽ ओकरा भगेबे केना बताओ तऽ ओकरा राखि लिअ बुझलियै भले नून आ रोटी एकदम खिएबे ओकरा अच्छा आ बुझलियै दुनू नने दियादनी रहब मिल जुल के बुझलियै झगड़ा झगड़ी नहि कर दुनू साथी ए सारा दुआ कथी घुपचुप घुपचुप करै छै हमरा बोल नहि कुछो नहि कहै छियौ गे तोरा कहै छियौ गे रह रह तऽ इएह घरमे बुझली तोरा नहि भगेबो सुनू ना झगड़ा नहि करू आ ओकरो रखियो एकरो रखियो जे चीज एकरा आनि कऽ देबै जे चीज ओकरो आनि कऽ ठीके देबै कहै छियै भौजी, नहि तऽ सब दिन दुनू के झगड़ा हैत हाँ, हमहूँ ठीक है मारि भौजी। खायब। अगर दीदी से मांगि लियौ माफी बुझलियै कहलू की हाँ। जे गलती भेल हमरा से माफ कर दिया बुझलियै हाँ। आब एहन गलती नहि होतै बुझलियै अच्छा हाँ, माफ छौड़ा कर दे। मनसा ना ओना तऽ 10 गो बियाह केने घुरै छै कहै छै हम कुमारे छी कुमारे छी आ छौड़ी मौगी की जाने गेलै एहन सोचतियै रहा तऽ हम नहि शादी करतियै रहा बुझलियै दीदी हाँ। कहले राखि लू बुझलियै कि ने नहि तऽ अहाँके घर वाला के ई लऽ कऽ भागि जायत कतौ ई छौड़ी तब तब कथी करबै अहाँ केकरा पर रहबै से तऽ ठीके बात कहले ई मौगी बड़ा होशियार छै कन हमरो से ज्यादा छै चलाक तब ना उहे हाँ। के भागि गेल हमरा घर वाला के संगे तऽ छै तऽ हमर घर वाला छै ना अगर जे ठीके में भागि जेतै तऽ हम केकरा पर एते तऽ उहे कहलियनि ग दीदी राखि लू जे करै छियै तऽ कहाँ से हम करब आ सुनू ना बोलू ना कहली की हम बोलू ना राखि लै छियै की हाँ ठीक रहतै एगो घर में उ रहतै एगो घर में हम हाँ रहब। की ठीक छै तऽ एक दिन अहाँ लगन जेबै तऽ एक दिन ओकरा लगन जेबै की हाँ, ठीक छै। दुनू बंटवारा रहतै बुझलियै कहली तऽ ठीके छै चलू चल लेकिन गलती अहाँके छलै ने अहाँ केना ने कहली जे हम कुमारे छियै की करिए एगो परदेश में फसला के बात तऽ बुझै छी एने सुनू ना कथी सुनू हम कहै छी कि जे भऽ गेलै से हो दियौ लेकिन दुनू बहिन मिल के रहबै घरमे अहाँके कतहु नहि जायके छै की ये बात हम आगे से समझाबै छलियै या हाँ। आगे किया नहीं समझलियै हन हमर बात के अहाँ अच्छा तऽ चलू ना जे भऽ फालतू गेलै में से भऽ बेचारा के एते मार मार देलियै गेलै। तऽ हमहूँ थोड़े जनलियै मार खाय के छलै तऽ खेल के चलू अहाँ चलू। घरमे चलू की की करबै हम पटिया लगबा लेबै चलू जब अहाँ सब आब कहियो नहि झगड़ा लड़ाई करब निमन जकाँ रहब की हम ठीक जाइ है छी भौजी। होते ओहि घरमे अहाँ चलि जाउ ठीक छै जाइ छी हम।